तकरा बाद पूरा फेर ओ अहाँके भान होइ छै, सब घुमाके एना एना बाजार एरिया सब शक्ति घुमबैत देखबैत तब लगलै। मतलब बुझू तऽ वही दिन अर्थमौगत तऽ हमसब रही तखनते भऽ गेल। तकरा बादमे लऽ गेलै तऽ ओहि हमरा सबके हाजिर करबेलक के है कहि कऽ। तऽ हम कहलियै म त टियुको विद्यार्थी हो, म यहाँ आन्दोलनमै मलाई खटा छ, म आएको छु। ए टियुबाट हुने त्यहाँबाट यहाँ हुने आन्दोलन गर्न कहि कऽ ओहो रामधुनाई ई जे रहे विष्णुदेव तऽ एकरा पर विश्वासे नहि करी, कनि ढगर रहे तऽ कही इन्डियाबाट बोरो आएछ। अच्छा, एकरा नेपाली मानबे नहि करे, कहियो इंडियन हो बोरो आएछ। लेकिन वहु समयमे हमरा 26 गते के अरेस्टिंग है, 7 दिन तक ल जे हमरा यातना देने है तऽ उहे यातना हमरा अखन तक ल हम। अच्छा, तऽ फेर होइत उपचार के रहै लेल छै। सुनू ने। काठमांडू कहिया गेलियै? हाँ। सुनू ने। तऽ अंतमे हमरा ओ सब पुर्जी काटि देलकै, मतलब हम बेहोशे के अवस्थामे छी। लास्टमे ओ सब हमरा भीतर 1 नंबर रूम रहे, अहाँ सब देखने छी कि नहि? नहि होबे देखने, हमरा बुझाइए। ओहिमे से निकालि कऽ बाहर कऽ देलकै जे उमाशंकर पजियारके सुनने होबै, जे एस पी भऽ कऽ शायद कि एस एस पी भऽ कऽ रिटायर भेलै, ओहो रहै थुनाइल। तऽ ओसब अपना सेफ्टीके लागि दाजूके सेवा करऽ पड़लै, कहि कऽ जबरदस्ती गोड़ तोड़ दबाबी तऽ ओकरा निकालि देलकै सेवा करऽ लागि। तऽ ओहि आब हम छी अचेतावस्थामे, जेलके पुर्जी चलि अयलै तऽ तैयो कहलकै, सबके कहलकै होइन होइन एकचोटि उहाँलाई चाहिँ देखाइदिनु, मर्छ यो मान्छे मरिसक्यो होइन कहलकै सबके। पुलिसो कहलकै होइन यो त वास्तवमा धेरै सिरियस छ, एकचोटि सर देखाइदियो कि हम कनिक कनिक हमरा खाना। कहलकै हुन्छ लग न त ल्याउ न देखाएर। ओहे जे हमरा लऽ गेलै हॉस्पिटलमे, ओहे सीधे कहलकै ई आदमी नहि बाँचत, यहाँ सब चिट्ठी लऽ कऽ आउ तब हम यहाँ भर्ना करब आ नहि तऽ लऽ जाउ। ओहिसँ अहाँके आयल चिट्ठी लऽ कऽ गेलै तब हमरा ओहि भर्ना कऽ देलकै। ओ भर्ना भेल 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 हम चैत 26 जाकऽ घोषणा भेलै, चैत 26 घोषणा भेलै। तकरा बाद ओहिसँ हमरा फेर रिफर कऽ देलक टीचिंग हॉस्पिटलके लेल। हम टीचिंग हॉस्पिटल चलि गेली ओहिसँ।